बिना स्टीमर नहि कोनो झंझट नहि, अलग से कोनो चटनी बनाबऽ के टेंशन, सीधे कढ़ाई में बनाओ झोल मोमो। आसान, स्वादिष्ट आ एकदम ट्रेंडिंग वाला मोमो के रेसिपी आइ हम शेयर करऽ जा रहल छी। बहुत ही आसानी से बनऽ वाला ई मोमो। नमस्कार सब गोटे के स्वागत अछि मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम बहुत इजी तरीका से ई झोल मोमो के रेसिपी लऽ के एलहुँ हँ। ई रेसिपी फॉलो कऽ के अहाँ बहुत ही आसानी से घर में लोहिये में मोमो बना के तैयार कऽ सकै छी, बिना कोनो झंझट, बिना कोनो मिस्टेक के। चलू तऽ आब बेसी देरी नहि कऽ के रेसिपी स्टार्ट कऽ लै छी। रेसिपी स्टार्ट करऽ से पहिले यदि हमर चैनल पर नया छी, चैनल के अखन तक सब्सक्राइब नहि केने छी तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ लेब आ अपन साथी सब में से ओहि रेसिपी के शेयर करब। सबसे पहिले एहिठाम हम गैस ऑन कऽ के एकटा पैन में रखलहुँ हँ 2 चम्मच सरसों के तेल, साथे किछु लहसुन आ हरियर मिरचाई आ कनिक आदी के टुकड़ा आ एक प्याज मोटे से काटि कऽ हम राखि लेलहुँ हँ। एहिके हम 2 मिनट तक भूजि लेला के बाद 4-5 टा टमाटर के सेहो हम 4 टुकड़ा में काटि कऽ राखि लेलियै। 1 चम्मच नून राखि देलियै। नून रखला से टमाटर जल्दी गलि जाइ छै। एहिके हम झाँपि कऽ 15 मिनट के लेल बॉयल होबऽ देब। एकटा फैल बर्तन में एतऽ हम 1 किलो बंधा के घसि कऽ नीक जकाँ से पानि गारि कऽ ताहिके बाद राखि लेलहुँ हँ। साथे एकटा गाजर के सेहो राखि लेलियै घसि कऽ आ प्याज के कनि मेही से काटि कऽ रखलहुँ हँ। किछु हरियर मिरचाई, साथे किछु धनिया के पात, 3 चम्मच भरि कऽ रखलहुँ हँ एतऽ हम मोमो मसाला, आधा चम्मच से कनि कम रखलहुँ हँ हम एतऽ टिमोर के पाउडर, साथे एतऽ हम 3 चम्मच जते घी में लहसुन पका कऽ राखि लेलियै। आधा हम राखि लेलहुँ हँ कागती के रस गारि कऽ। एतऽ चाहू तऽ अजीना भी राखि सकै छी, लेकिन हेल्थ के दृष्टिकोण से एतऽ हम बनेलहुँ हँ तऽ कागती रखलियै। साथे 1 चम्मच नून राखि कऽ एहिके नीक जकाँ से मिक्स कऽ लै छी। एहिमे सब मसाला नीक जकाँ से मिक्स कऽ कऽ रेडी कऽ लेलाके बाद एम्हर हम ई टमाटर के सेहो चेक कऽ लै छी। देख सकै छी एतऽ टमाटर नीक जकाँ बॉयल भऽ गेल छै। आब हम गैस ऑफ कऽ कऽ एहिके ठंडा होबऽ देब, ताहिके बाद पीस लेब। आब हम आधा किलो मैदा में पानि राखि कऽ एहिके सानि लै छी। जेना नॉर्मल रोटी बनाबऽ के लेल सनै छी ओहने डो बनायब। एतऽ ने बेसी हार्ड ने बेसी सॉफ्ट, एतऽ ठीक कऽ के रोटी जकाँ आटा लगाबऽ के छै। ताहिके बाद एकटा छोटका लोई बना कऽ एहिके हम बेल लेब एकदम नीक जकाँ से पातर कऽ कऽ। मोमो बनबैत काल रोटी एकदम पातर बेलब तऽ मोमो नीक बनै छै। देख सकै छी कते पातर छै। अहिना कऽ कऽ हम 5-6 टा रोटी बेल लेलहुँ हँ। ताहिके बाद एहिमे हम स्टफिंग भरि कऽ मोमो के शेप बना लै छी। देख सकै छी एना कऽ कऽ हाथसँ बहुत ही इजीली एक साइड से एकर प्लेट प्लेट बना देबै। ताहिके बाद जे दोसर साइड वाला आधा भाग बचतै से एहिमे जाकऽ ज्वाइंट कऽ देबै। एना कऽ कऽ बहुत आसानीसँ मोमोके ई शेप बनि कऽ तैयार भऽ जाइ छै। ओना तऽ हम बेसी प्रोफेशनल नहि छी, लेकिन हम नॉर्मल घरमे खायवला मोमो बना कऽ तैयार कऽ लै छी। आब हम मोमोके दोसरो शेप बना लेलियै। देख सकै छी एना कऽ कऽ सब फोल्ड कऽ कऽ बीचमे ज्वाइंट कऽ देबै तऽ ई गोल वाला शेप बनि कऽ तैयार भऽ जाइ छै। सेम प्रोसेससँ ई बाकी बचल सब मोमो हम बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हँ। आइ के हमर खाना ई मोमो ही छै, ताहि दुआरे तऽ हम कनि बेसी क्वांटिटी में बनेलहुँ हँ। मोमो के सूप बनबऽ के लेल एहिठाम हम रखलहुँ हँ भूजल वाला चना, साथे भटमास और मूंगफली। एहिमे हम 2 से 3 बाटी पानि राखि लेलहुँ हँ। आब एहिके हम स्मूथ पेस्ट बना कऽ पीस लेलियै, देख सकै छी वीडियो में। आब एहिके हम निकालि कऽ राखि लेलियै बाटी में। आब एही मिक्सी जार में जे हम टमाटर प्याज लहसुन सब बॉयल केने छलियै से राखि लेलियै। साथे एकटा जावित्री के छोटका टुकड़ा सेहो रखलहुँ हँ, कनिक टिमूर के धूलो सेहो राखि लेलियै। एहि सबके नीक जकाँ से पीस कऽ तैयार कऽ लेला के बाद एतऽ हम गैस पर चढ़ा देने छलहुँ हँ पहिले से लोहिया गरम होबऽ के लेल। एहिमे 2 चम्मच घी रखला के बाद आधा चम्मच रखलहुँ हँ जीरा, साथे किछु लहसुन, कनिक हरियर मिरचाई आ कनिक प्याज रखलहुँ हँ। एहि सबके कनि लाल कऽ कऽ भुजला के बाद एहिमे हम राखि लै छी ई पीसल वाला जे पेस्ट छलैया, साथे ई पीसल वाला टमाटर के पेस्ट, 1 चम्मच काश्मीरी लाल मिर्च पाउडर, आधा चम्मच जीरा धनिया मिक्स कयल वाला पाउडर, 1 चम्मच हल्दी पाउडर आ 1 चम्मच रखलहुँ हँ एतऽ हम मोमो मसाला। मोमो मसाला के जगह एतऽ मीट मसाला भी राखि सकै छी। एहि सबके चलबिते 3 से 4 मिनट तक भूजि लेला के बाद एहिमे हम राखि लै छी पानि। एहिके बेसी भूजऽ के नहि छै, कैलाकि तऽ एतऽ सब चीज भुजले वाला यूज केने छलहुँ। आब एहिठाम आवश्यकता अनुसार पानि सेहो राखि लेलियै। एतऽ हम 1.5 लीटरके आसपास रखलहुँ हँ पानि। पानि एतऽ अहाँ अपन आवश्यकता अनुसार कम बेसी कऽ सकै छी। साथे आधा चम्मचसँ कनि कम रखलहुँ हँ नून। नून एतऽ पहिलहो रखने छलियै टमाटर भूजऽ कालमे, ताहि दुआरे नून कमे रखलियै। जब ई एकदम नीक जकाँसँ बरकऽ लगलै ताहिके बाद एक एक कऽ राखि लेलहुँ हँ हम मोमो। अहिना कऽ सब मोमो एहिमे राखि लेलाके बाद एहिके हम हल्केसँ चला दै छी, जाहिसँ कि नीक जकाँसँ एहि रसमे डूबि जाय। आब एहिके हम एकटा प्लेटसँ झाँपि देलियै आ 5 मिनटके लेल मात्रे बॉयल करब। जब ई सिझ जाइ छै तऽ मोमो सब अपने ऊपर अलगि जाइ छै, देख सकै छी वीडियोमे। 5 मिनट तक बरकेलाके बाद गैस ऑफ कऽ देलहुँ हँ। ताहिके बाद एहिके ऊपरसँ रखलहुँ हँ हम किछु धनियाके पात। आब ई मोमो सर्व करऽके लेल रेडी भऽ चुकल अछि। देख सकै छी मोमो देखते कते टेस्टी लागि रहल छै, खाहोमे ओतबे टेस्टी बनल छल। एकर सूप तऽ झन गजबके बनल छलैया। ऊपरसँ गार्निशिंगके लेल किछु प्याज आओर धनिया पात राखि लेलहुँ हँ, ई ऑप्शनल छै। ओना ई प्याजके साथमे आओर भी टेस्टी लगै छलैया। देख सकै छी मोमो देखते कते टेस्टी लागि रहल छै, खाहोमे ओतबे टेस्टी बनल छला। बनेनाइयो बहुत आसान छै, ने कोनो स्टीमरके झंझट, ने बेसी देर तक वेट करऽके टेंशन। ई बहुत फटाफटसँ बनिकऽ तैयार भऽ जाइ छै आ गर्मा गर्म मोमो खाइमे बहुत टेस्टी लगै छै। ई मोमो के रेसिपी केहन लागल से हमरा कमेंट बॉक्स में जरूर बतायब। यदि रेसिपी नीक लागल है तऽ वीडियो के लाइक शेयर जरूर करब। साथे ई वीडियो लास्ट तक देख कऽ साथ देबऽ के लेल सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। आब हम फेर से भेटै छी कोनो दोसर वीडियो में दोसर रेसिपी के साथ।